कथी रोपै छियै ए फोफी जी? आय। कथी रोपै छियै? धन रोपनी। ई धान रोपनी थोड़े छै। प्याज बुझल। रोपनी छै। प्याज रोपनी छै। हाँ। ओ प्याज के खेती कऽ रहलियै हन? हाँ। बुझहक, नैहरा में प्याज रोपै छियै? हाँ। हाँ, जा मोथर रोपा गेलै गलती से। बुझक, ई तऽ पैरे के निशान बड़का बड़का छै। आय, रोपबे है। दान करे ला के कहलिए पानी चलावे ला, तो कन के पानी चला देलकै हन। ओ ओकर पैसा काटि लेबै, नहि देबै। आहा। एहिमे पानि चलतै तऽ अथी भऽ जेतै। नहीं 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 नहीं। साइड से, साइड से। साइड से। निहुरि निहुरि कऽ रोपै गे फोफी। अच्छा। आ मोतीपुर के पियाज, बुझलही? आय। निहुरि निहुरि कऽ रोपियौ। हाँ यौ, निहुरे के रोपल छै, देखै नहि छियै से। और मालिक साहब वएह ठाढ़ यऽ, देख लियौ, मालिक सब हैया एतऽ यऽ अहाँके। ए। हँ। रोपै छी बढ़िया से। हँ। मालिक कहऽ नहि पड़त। बुझियौ, मालिक सब तते नमहर नमहर छै से बुझि लियौ लठैत लऽ कऽ चलै छै। झूना लाल जी लठैत मे छियै? हाँ हाँ। आ खेती वाला सेहो सब छै, हैया देख लियौ। की ढोरवा सरकार? हाँ हाँ। ई मुंशी जी के कतऽ ईटा भाटी वाला के लऽ कऽ घुमै छी? ये बजा के ललखिन कि देखियौ हमर खेती भरल छै। ओ। तऽ केना खेती हेतै? ओ नीक इएह जकाँ दुआरे भऽ रहल है कि नहि? आ मंगला देख लियौ, जे छै से एतऽ जे छै साग बाग कऽ रहल यऽ। कोन साग साग? बाग करवा रहल छी। कोन साग? देखियौ, ई लाल साग है, ई हरा साग है गेनरी के। यानी साग में छै प्रोटीन पूरा, नहि? हाँ, हाँ, हाँ। आँय? साग पात जते खेबै तते देह में विटामिन बनल रहत। ओ प्रोटीन बनल रहत। ताहि दुआरे देखियौ, एनी साग रोपा रहल है। ओ आ ई जे छै से ई कोन साग भेलै झूना लाल जी यौ? ठरिया साग भेलै। आँय? ठरिया साग। ठरिया साग। हाँ। आ उम्हर प्याज के खेती चलि रहल यऽ। प्याज के छै। ई एतबे दूर में लारो बातू दुनू जोन भऽ गेल हन। बागवान भेलै। रहऽ दियौ ने, प्यार के पग अथी होइ है तऽ कोनो बात नहि, मगर लाइन से रोपे चलियौ। हम लाइने से रोपै छी। ई अपन बागवान भेलै। ओ अपन साग पात अपने से रोपू, अपने से उपजा उपजा के खाउ, ई अपन स्वादिष्ट अपन उम्हर हाथ मेथी के खेती देखैयौ। हाँ। मेथी कतऽ जे छै एनी से देखियौ, एहि एहि क्यारी में जे है मेथी रोपायल छै। ओ और जे है मिरचाइयो के पेड़ सब रोपायल छै। ओहि देखियौ। मेथी अखन जनैमे रहल छै ने? जनैमे रहल छै। एहि बगल में बैगन छै। ओनी सामने देखियौ, गाजर के से क्यारी लागल छै। गाजर ई भेलै? ई नहि भेलै गाजर। ओ अभी नहि जड़ि धलकै हन, कहीं कुछ दिन के बाद जे ही मोटेतै। ई देखियौ, बगल में हरा मटर अहाँके। ई भऽ गेलै हरा मटर। हाँ। सारा खेती इम्हर चलि रहल छै। हरा ने मटर। एनी देखियौ, पालक के से छै। आ ई पालक के क्यारी भऽ गेलै। ओ देख लियौ, पालक के जे छै से एतऽ साग ई सबसे सारा ज्यादे प्रोटीने विटामिन वाला हाँ। चीज छै यौ। सबसे ज्यादा विटामिन पालक के। ओ पालक में। आ ई देखियौ, मूली के बागान से छै। ई मूली भऽ गेलै। मूली के क्यारी भऽ गेलै। ओ गोभी के आ भऽ सामने गेलै। देखियौ, कोबी छै। वाह। आ ओहि सामने देखियौ, आलू के से छै क्यारी। आलू मक्की सेहो छै। हाँ हाँ। इएह लोकेशन पर शूटिंग चलै छलै हन। हाँ हाँ। और शूटिंग यानी धनिया सेहो देखा दियौ, धनिया से ओ छै। हो हो, सब्जी के देख लियौ। यानी हरा साग सब्जी के कोनो दिक्कत नहि छै। ई धनिया के भऽ गेलै। धनिया के कोनो कमी नहि छै। टाट पर देखियौ, कदुआ से लटकल छै। कदीमा ऊपर से। एहि पर कदीमा से लटकल छै। एनी देखियौ, हैया ई आलू के भऽ गेल, मकई के भऽ गेल। आलू और मक्की दुनू छै। दुनू छै एहिमे फेटल। एनी देखियौ, नेमो के पेड़ से रोपायल छै। नींबू, एकरा जे छै से चाय बनायल जेतै ने? हाँ, ई दुनू नेमो के भऽ गेल। एनी बगल में केला भी फड़ि रहल छै। केला अखन मुरझा गेलै हन, एकरा कोई बुझाया चोट मारि देलखिन एनी की? देखियौ, अमरूद के पेड़ से छै, ई अमरूद के। ई लहसुन भऽ गेलै। लहसुन के क्यारी भऽ गेल। सब तरह के। ई रहरिया मटर से छै, रहर के। और ई जे छै से राई के साग ई छै। राई के साग भेलै, देखियौ। देखियौ, नेपाल से एलै हन राई के साग। हाँ। ई भऽ गेलै अहाँके बंधा कोबी भऽ गेल। ई बंधा कोबी भऽ गेलै। एने बैगन भऽ गेल। सब यानी तरह साग सब्जी के कोनो दिक्कत नहि छै, कोनो कमी नहि छै। कोनो कमी नहि छै, नहि? हमरा सबके खरीद के नहि खाय पड़तै, इहे में से उपजाबै छियै, इहे में से खाइ छियै तोड़ तोड़ के, खोट खोट के साग। प्याज रे तोरे तो माछ नहीं मारा लगे। हे, देखियौ देखियौ, गेलै हुए पैर में लागल अहाँके। आजा, हाथ धो कऽ। माय गे। देख लियौ, आइ फोफी जी जे छै से प्याज के जे छै से रोपैनी कऽ रहल छथिन। लछतरपुर वाली सेहो या लछतरपुर वाली गीत बलमा कदर न जाने के साथ में दियौ। हाँ, दियौ। एगो ई वाला गीत रहे ना, ए राजा करब हम धान के रोपनी। आ त ई त धान त नहीं रोपाई है। बुझियौ, ई पानि कतौ भागि रहल यऽ, हैया देखियौ हैया। ए फोफी दा। माय के, भोकार फूटी, मतलब एकरा बंद करू ना, पूरा पानि बहि जेतै। हाँ, आ भेलै, आ भेलै। सब पानि भागि जेतै। सब पानि भागि आइ जेतै। कहाँ जाइ है? धसना फूटि गेल छलै ने। ई पानि के कनेक्शन रहै छै कतौ सँ? बाहर निकल जात। हाँ, नीचा खेत में। ई प्याज के छलै। लेली ट्रैक्टर रउआ करी जोतनिया। बोर्डिंग बंद करियो बोर्डिंग। अरे ए राजा करब बोर्डिंग वाला कहाँ है यो? के रोपनिया। यो बोर्डिंग बंद करू यो। गगना मोरा गतर गतर रोपियो, एतने दूर में पूरा प्याज रोपे के छै। गरी देर सोना एतने दूर में ना? हां, फेर अलग से क्यारी नहीं बनते। एतबे में सब एतै। सब रोप दियो इहे में। आ एकर अथी कचरी बड़ा सुंदर होइ छै ने? एकर पत्तो के कचरी नीक लागत, प्याजो के कचरी नीक लागत, हाँ? दुनू के कचरी नीक लागत। बढ़िया। अच्छा बुझियो एतबे दूर प्याज अहाँ सब रोपलियै तऽ कते थकनी भऽ गेल हैत, आ धान जे रोपैत हेतै तऽ ओकरा कते होइत हेतै बीघा के बीघा। से तऽ सही बात छै। ओकरा सबके हैबिट ई रहै। तऽ एको धूर नहि भेलै, अथियो नहि भेलै, ई कनमा नहि भेलै। जेकरा जे जे काम करे ना, हाँ। हैबिट बन जा है काम के। हम सब वीडियो बनाबै छी तऽ हमरा सबके वीडियो में थकनी नहि होई। हाँ, वैसे ओ जे धान रोपलक या कोनो काम केलक तऽ ओकरा आदत पड़ जा है, हाँ हाँ। फिर जाके ओकरा से फेर भोकार फुटलै यौ, हे फेर भोकार। हां, ओइ भेल से अहाँ माटी ले सटनी हो तो देवाल के ओइ पर से सब पानि भागे होनी। हाँ। नया भराठ ना। ई अंदर में कथी हेतै बिल? हाँ। अहाँ प्याज के थकुच दियौ। बाप के पास सबके भराल है। नहीं तो कहूँ जाए। एकरा बैठे में एक बरसात होते तो बुझियो बैठते नहीं हो। एक बरसात तऽ भऽ गेलै। ई जे देवाल देल तै पर। हाँ ई हाँ। तऽ पानि उम्हर जाइत हेतै ओहि साइड? नहीं, अपने जमीन में। नहि नहि, उ जे तर में जाइ छै से। हाँ यो नीचा के शहर जमीन हेतै ना। हाँ। ओतऽ रहत। चलू उम्हर चाय भी इंतजार कर रहल छै, चाय बन बनि रहल छै। देखियो ना चाय खदकलै कि नहीं हो। ये झूलालाल जी, चाय खदकलै? की नाम भेलै सर अपने के? हमर नाम भेलै कैलाश शर्मा। चलू बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। झूनालाल जी, चलू चाय के दुकान पर लो चलू हमरा। चाह बनल रे ए दुकानदार, जौन समय के चाह ना अथी भऽ रहल छै। भैया बनि रहल छै चाय। बनि रहल छै। ढोरबा ढोरबा जी जे छै से चाय बनवा रहल छथिन। चाय जे छै से बना रहल यऽ रोशन जे छै। एहिमे कथी देलियै, नून की चीनी? एहिमे देली नून, जा चाय पत्ती। कहै छै नून। चाय पत्ती देली। कहियो ई चीनी वाला नून नहि धऽ दिया यौ। नहीं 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 नहीं। ढोरबा जी, ई कदीमा कोन जगह के छै यौ? ई ऊपर मुंह ताकि रहल यऽ। आँय? ई अपने से रोपल रोपने रहिए पेड़। ओ एकरा कहिया फोड़बै? आय एकरा भांगबै। एकरा जे तिला संक्रांति में जे भांगल जेतै। तिला संक्रांति में। खिचड़ में डाले ला। चलू दिन एकर तका गेलै हन सुमर। उड़ीद के दालि रहतै। हाँ। कदीमा ओहिमे काटि कऽ देल जेतै तब खिचड़ी टपकायल जेतै। खिचड़ी में देबै कदीमा काटि कऽ? अच्छा। एकरा कहाँ रोपबै? ओतै दियौ, ओतै दियौ। अंगना में किया लऽ एलियै, बाड़ी में जाके ने रोपबै। नहीं, हुनका नहीं पता छै, नहीं कहै छै। बुझाइया। कहै जहाँ कहथिन तहें ने रोपबै। जहाँ अहाँके मोन हुए तहाँ दऽ दियौ। तऽ देख लेलियै दर्शक बंधु, अखन खेती पथारी के काज चलि रहलै हन आ सब अस्त व्यस्त भऽ गेलखिन। देख लियौ जींस वाली कनिया जींस पर साड़ी पहिर कऽ भागल। चुनालाल जी उम्हर घीच रहल छै तऽ आ एगो हैया इम्हर। हँ, एतऽ इम्हर देबै। नहि नहि, उम्हर दी, बढ़ाउ ने ओहि कात। हाँ, नहि तऽ हे ओहि कात दैते एगो लहसुन के बगल में दूगो क्यारी बना कऽ दुनू साग के कनि कनि इम्हर सब में पिचा जेतै। चलू फोफी जी, की कहऽ चाहबै जाइत जाइत? जाइत जाइत। हाँ, एक बार देख लियौ आब ऊपर। तो अखन हम प्याज रोपलो हन, आब जहिया फड़तै तहिया आबि कचरी बना कऽ खुआएब। चलू इएह ने। हाँ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।